नमस्कार, जय मिथिला। सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि लाइव बातचीत में। और एखन हमरा संगे मैथिली के एकटा एहन आवाज, जे आवाज के जेना हमरा सब आकाशवाणी दूरदर्शन सँ किछु आवाज के माध्यम सँ, खास कऽ आकाशवाणी दूरदर्शन में तऽ हमरा सब चेहरा सेहो देखैत छियै, मुदा जे जमाना में रेडियो छलैया और रेडियो के आवाज के हमरा सब एकटा प्रशंसक के रूप में, एकटा सेलिब्रिटी के रूप में हमरा सब जिनका जीलहुँ हैं ओहने आवाज आ बेर बेर कहैत छी जे रेडियो पर मैथिली भाषा के जन जन तक पहुँचेनिहार एफएम के माध्यम से, जाहिमे हिनकर बड़ पैघ योगदान रहलनि हेँ। मैथिली मीडिया में खास कऽ जे रेडियो फॉर्मेट छै ताहिमे केओ गोटा सेलिब्रिटी भऽ सकैत छथि, ताहिमे सँ अग्रणी चेहरा। हालांकि सिर्फ हिनका एकेटा विधामे सिमटि कऽ राखि देनाइ कखनो उचित नहि हैत, न्यायोचित नहि हैत, मुदा हिनकर जे व्यक्तित्व कृतित्व रहलनि हेँ ताहिमे सँ एकटा चेहरा इहो छनि। तऽ धीरेन्द्र प्रेमर्षि आइ हमरा सभक संग लाइव बातचीतमे रहतथि। और सम्प्रति जे छै से कए बेर इंटरव्यूमे हमसभ बैसल छी, कतेको बेर बहुत रास बातचीत हमसभ एक दोसरसँ सुनलहुँ हेँ, आदान प्रदान भेलैए। मुदा अजुका जे हमरा सभक बातचीत के विषय रहत ओ ई रहत जे एखन भारत नेपाल के बीच में संबंध जे छै से राजनीतिक कूटनीतिक रूप में कनेक तलखी जेना आबि गेलैए। ई भारत और नेपाल के संबंध छै, एहि संबंध में मिथिला अपना आपके कतऽ देख रहल छै, मैथिली अपना आपके कतऽ देख रहल छथि और मैथिल एहिमे कतऽ छथि। तऽ बेर बेर जे छै से भारत नेपाल संबंध के बीच में मिथिला मैथिली कतऽ रहैत छै, कतऽ भऽ सकैत छै। बहुत बहुत धन्यवाद ललित अहाँके। गोर लगै छी, स्वागत अभिनंदन अहाँके। और जे मूल विषय जी, कारण एहि पेंडेमिक सिचुएशन में, कोविड में बहुत जगह जे छै से अहाँ बातचीत केलहुँ हेँ, एकल बातचीत सेहो रहलै, किछु बातचीत अहाँ अपनो इनिशिएट केलहुँ हेँ। मिथिला मैथिलीक धुरंधर लोकनि जे छथि, जे सिरमौर छथि हमरा सभक, मुदा एकटा एहन विषय छै जे विषय पर हमरा लागल जे नहि, विषय पर बातचीत हेबाक चाही। कारण 2015 में जखन तलखी बढ़लै भारत नेपाल संबंध में, अमूमन ई होइ नहि छलैया, तऽ ओहि तलखी के बीच में हम मैथिल अपना आपके कतऽ देख रहल छी? देखियौ, एकटा तऽ एहि दिस जा पड़त जे तलखी किया। हमरा लगैया जे जहिया कहियो एहन अवस्था अबै छै, घटना रहै छै साधारण, लेकिन अखन मीडिया के जे विस्तार भेल छै ताहिमे किछु मीडिया, सब मीडिया नहि कहब, किछु मीडिया बात के जड़ के बिना पकड़ने बुझू जे ओ 9 टा के खोसरी के भोकन्नर बनाबऽ पर लागल रहै छै। तऽ एहिसँ कनेक विषम अवस्था के सृजना होइ छै। अखने सामान्यतया तहिया के बात के संदर्भ में हम जेबे करब, अखन जे लिम्पिया धुरा काला पानी के संदर्भ में जे तरहक बात एलै ताहिमे सबसँ हमरा बड्ड गंदा लागल टिप्पणी भारत के किछु मीडिया के जे मनीषा कोइराला पर कयल गेलै, जे खाती है भारत की, गाती है चाइना की। देखियौ, एहन एकटा बात छै, हम धीरेन्द्र प्रेमर्षि कतहु छी, किछु छी, हम नेपाल के एकटा नागरिक छी। नेपाल के संदर्भ में जे कोनो बात एतै तो स्वाभाविक रूप से ओहि पक्ष में हम रहबै। एकर मतलब ई नहि छै जे हम कतहु तेसर ठाम से संचालित, आइ हमर घा दुखायल हम आह केलहुँ, अहाँ एहिमे तेसर चारिम देख लेलहुँ। तकरा बाद यदि केओ खाइ छै पीबै छै, ई केओ अनेरे नहि खाइ छै। मनीषा कोइराला होइत, उदित नारायण होइत वा केओ होइत, यदि भारत में जाकर काज करै छथि, ओहिठाम अवसर भेटै छनि, तऽ हुनकर काजसँ भारत के जे एकटा इंडस्ट्री छै ओकरो विस्तार में मदद भेट रहल छै। ई परस्पर एकटा लेनदेन के बात होइ छै। तऽ हमरा लगैया जे किछु मीडिया के बहुत गैर जिम्मेदाराना जे टिप्पणी होइ छै एहिसँ कनि आक्रोश भड़कै छै। आ तकरा बाद हम देखलहुँ जे नेपाल में कनि आक्रोश बेसी एलै। कनेकाल पहिले हमहूँ इएह गप कहने रही, कनेकाल पहिले हमहूँ इएह गप कहने रही जे एकटा भारतीय के रूप में जखन हम अपना आपके देखै छी एकटा नेपाली के नेपाली धीरेन्द्र भाई अपना आपके देखै छथिन, तखन स्वाभाविक छै जे देश के संगे जो कोनो बात छै तऽ देश के संगे हम छियै, देश के संगे ओ छथिन। मुदा जखन एकटा मैथिल के चश्मा से हमरा सब देखै छियै तऽ बड़ा उहापोह के स्थिति में हमरा सब नजर अबैत छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ आखिर जे छै से भारत नेपाल के एहन एहन संबंध जे छै, चूँकि चाहे जहिया राजतंत्र रहलै तऽ हमरा लगैया जे 20-22 साल के जे जे एहिठुनका अहाँके ई जनतंत्र छलैया, राजतंत्र बहुत जगह जे छै से निरंकुश रहल, मुदा नेपाल एकटा एहन जगह खास कऽ कम से कम वीरेंद्र विक्रम शाह देव तक जे राजतंत्र रहलै से भारत संगे बड़ा मधुर संबंध रहलै, और भारत नेपाल कहियो जे छै से ई बुझबे नहि केलकै जे के अपन छै और के आन छै। तऽ जनतंत्र एला के बाद जे छै, जनतंत्र एला के बाद आखिर एहन तरहक तलखी, और खास कऽ जे जनतंत्र में जे वामतंत्र छै, तऽ आखिर ई वैचारिक भिन्नता, मतलब एम्हर वाम, चीन में वाम, या तऽ ई नजदीकी छै या फिर भारत जाहि तरहे नेपाल संगे अपन संबंध के बरकरार रखने रही से नहीं राखि पाबि रहल छै। आखिर चूंकि अहाँ काठमांडू में बैठे छी से लऽ कऽ पत्रकारिता के देखै छियै, तऽ ई एकर उपज कतऽ से छै? अब देखियौ, हम पूरा राजनीतिक टिप्पणी दिस बेसी नहीं जा चाहब, है ना। हम एकर बहुत मेही ढंग से एकर हम अध्ययनो नहीं करै छी आ करैयो नहीं चाहै छी, मुदा सोझ सन के बात छै, राजतंत्र में एना रहे आ अखन ई वामतंत्र से एना भऽ गेलैया से वाला बात नहीं छै। विभिन्न मुद्दा होइ छै जाहिठाम कहियो कतौ ककरो अपन बात अबै छै आ ओकरा यदि अहाँ सब दिन पुरने चश्मा से देखैत रहबै तऽ से समयोचित नहीं हैत। मान लिअ एकरा अहाँ ठीक एहि तरहे देख सकै छी जाहि तरहे समाज में पहिने ओ जाति व्यवस्था रहे, वर्ग के जे सीढ़ी रहे, तो तै अवस्थे केओ बाबू भैया ओहिना बुझू जे नीचा जन बन के निहार सबके लेल जाहि तरहक भाषा प्रयोग करै छलखिन हेँ, जाहि तरहक भावना रखै छलखिन हेँ, आबो यदि सएह भावना से देखथिन, सोचथिन जे ओही तरहे होय, तऽ ओ नहि हेतै। किया तऽ ओ वर्ग सेहो आब शिक्षित भऽ गेलैया, अपन अधिकार की छै से जनै छै, अपन सीमा की छै से जनै छै, आ सबसँ जे दबल वर्ग जे छै ओकरा मे जखन चेतना अबै छै तऽ ओ कनि बेसी प्रखर रहै छै, बेसी मुखर रहै छै। तऽ ई बात बुझऽ पड़त। भारत सन के लोकतंत्र में अब दशकों के अभ्यास केलहा देश, ओहिठाम के मीडिया, एकरा सबके कनि बेसी जिम्मेदार भेनाइ जरूरी छै जे समय के जे एकटा गति छै तकरा चिन्है, बात बुझै। आब जे चाहबै जे पुरना ओ जमींदारी हिसाब से जे एना किछु भऽ जाइ छलै नेपाल में, कोनो नहि छलैया, चल भाई नेपालो लगभग लगभग बुझाइ छलै जे कतौ कोनो प्रतिक्रिया नहि व्यक्त करै छै। आब तऽ से छै नहि, आब देश दुनिया देखने छै, आब बाजब सबके मुँह भेलैया। तऽ ई तऽ एकटा सार्वभौम सत्ता सम्पन्न देश छियै, केना चुप रहि सकै छै? तऽ ई बात हम आब मिथिले में जेकि अहाँके प्रश्न से फेर आबी। जी, चूँकि जखन मिथिला के हमरा सब बात करै छियै तऽ 22 टा जिला एम्हरका, 13-14 टा उम्हरका, कतौ ने कतौ ई हमरा सबके कचकैया मोन में जे आइ हम सब एकीकृत मिथिला रहितहुँ तऽ हमर सबके ताकत, हमर सबके अस्तित्व या हमर सबक जे इतिहास भूगोल अइ से कने और परिमार्जित ढंग से जे छै से वैश्विक स्तर पर हमसब देखा सकैत छलहुँ। जब दुनू कातक मिथिला के बात होइ छै तऽ सीधे हमरा सब सुगौली दिस चलै छी। 18 से 15, 18 से 16 के बात होइ छै। हालांकि 18 से 15 16 में जे छै से मैथिल कतौ दोषी नहि छलैया, चाहे ओ सिरहा, सप्तरी, महोत्तरी के मैथिल होय या सहरसा, सुपौल, किशनगंज, मधुबनी के मैथिल होय, ओहिमे ई दुनू जे छै से ई दुनू भाग कतौ जिम्मेदार नहि छलै, एकर कोनो कसूर नहि छलै। अंग्रेज बनाम जे छै से नेपाल छलैया। आखिर ई कतेक बड़का हमरा सबक लेल क्षति, जँ अगर हम पूर्व से मतलब पुरान से देखिए, उठा के ओहिठाम से देखिए, तऽ ई हमरा सबके लेल कतेक नुकसानदायक सिद्ध भेल ई चीज। मिथिला के छाती में जे ई 10 गज्जा कील जे ठोकल गेलैया पूरब से पश्चिम तक, ई घाव तऽ कोनो माध्यम से भरैये वाला नहि छै। और हमरा सबके सबसँ जे कमजोरी मूलतः मिथिला मिथिला जे नहि भऽ पाबि रहल अछि ढंग से, ताहिमे एकर बहुत पैघ भूमिका छै। ताहि दुआरे एकर कोनो चर्चे नहि हुए। जाहि संदर्भ में बात करी, पुरान नेता राजनीतिज्ञ भोगेंद्र झा बड़ा महत्वपूर्ण ढंग से एकठाम कतौ लिखने छथिन जे ई सुगौली संधि तेना केलक जे मिथिला के एकदम बीचो बीच चीर के राखि देलक, जे मान लिअ सीता जी के जन्म स्थली प्राकट्य स्थली भारत में राजधानी एहिठाम, तकर बाद सलहेश के सारा चीज जन्म स्थान आदि इत्यादि एहिठाम, सासुर ओहिठाम। तऽ ई विभिन्न दीना भद्री के संदर्भ में तहिना आबैया, अनेक जे मिथिला के विभूति सब छथि तिनका संदर्भ में इएह छै जे सारा चीज चिरा गेलै। आ मूल बात तऽ जन जीवने जे छै वा जनमानस बेसी उम्हर संख्यात्मक किछु मूल ऐतिहासिक चीज सब, सांस्कृतिक चीज सब नेपाल दिस तऽ ई बड़का क्षेत्र तऽ छैहे, लेकिन फेर आब नेपाल भारत के संदर्भ में एकर संबंध के विषय में तऽ ई इएह कहऽ पड़त जे अखनो तक नेपाल आ भारत के संबंध के सबसँ प्रमुख जे सेतु छै ओ मिथिला छै। बिल्कुल। सब बाकी कतौ अहाँ कतौ किछु कऽ लिअ, मिथिला विभिन्न हिसाबे कहब आइयो धरि जीवंत एकटा परंपरा, बाकी तऽ राजनीतिक रूप में छै, कनेक मनेक सामाजिक रूप में आनो ठाम छै, जेनाकि मानि लिअ अवध में सेहो ततबे छै, भोजपुरी भाषी क्षेत्र में सेहो ततबे छै, पूरब में अगर चलि जाय तऽ दार्जिलिंग आ नेपाल के नेपाली भाषी समुदाय दिस सेहो ततबे छै, तऽ ई छैहे। मुदा मिथिला के संदर्भ में किछु चीज एहन छै जे एहि बिना एना लागत जे शायद नेपालो पूरा नहि अछि आ भारतो पूरा नहि अछि, जकरा निरंतर जोड़ने छै। एक दूटा उदाहरण हम देब जे आइयो के दिन में अयोध्या से जनकपुर बरियाती अबै छै विवाह पंचमी के संदर्भ में, ई मिथिला के कारण से छै। आ एकटा ओ त्रेता युगीन जे घटना रहे तकर जे वर्तमानीकरण भऽ रहल छै निरंतर निरंतर, और दुनू दिस ओतबे उत्साह रहै छै, उल्लास रहै छै, एकटा सांस्कृतिक भव्य अनुष्ठान महामहोत्सव के आयोजन कयल जाइ छै, एकर एकटा बात छै। दोसर, मिथिला परिक्रमा, 15 दिवसीय मिथिला परिक्रमा अहाँ सब कतेक परिचित छी, हमरा लगैया जनकपुर जे राजा जनकक दरबार रहनि ओहि दरबार के वा राजधानी के चारू कात 15 दिन धरि जे परिक्रमा होइत अछि, ई बहुत महत्वपूर्ण। ई 3 चरण में कहल जाइ छै जे एकटा बृहद परिक्रमा छलै जे लगभग साधु संत सब पूरा मिथिला राज्य के परिक्रमा करै छलथि हेँ। पूर्व में कोसी, पश्चिम में गंडक, उत्तर में हिमालय, दक्षिण में गंगा, ई जे छै तऽ पूरा मिथिला राज्य के, तऽ ओ मात्र किछु सीमित साधु संत सब करै छलाह, जे कि आब प्रायः प्रायः समाप्त से भऽ गेल। मुदा मध्य मिथिला परिक्रमा, माध्यमिकी परिक्रमा 15 दिनक, ई अखनो धरि जीवंत छै, जाहिमे गृहस्थ सब संलग्न रहै छथि। आ हमरा लगैया जे कोनो एहन चीज नहि हेतै जाहिमे नेपाल भारत दुनू देश के लोक मिल कऽ 15 दिन तक निरंतर परिक्रमा करैत हुए, आ तकर बाद अंतर्गृही परिक्रमा। तऽ ई दूटा तऽ इम्हर आम्हर भेबे कयल। तकर बाद जनस्तर पर जे संबंध छै, विवाह दान आदि इत्यादि के बात कहलिए, से बहुत महत्वपूर्ण छै। एकरा कनेक और यदि बिंबात्मक रूप से कही तऽ नेपाल भारत दुनू एकटा सनातनी संस्कृति के अंगीकार केलहा देश छियै। किछु वर्ष पहिने तक नेपाल हिंदू राज्य मानल जाइत रहे, अखन से नहि अछि। तथापि व्यवहार में भारतो वएह अछि, नेपालो वएह अछि, और एहि दुनू के नेपाल के जे पशुपतिनाथ होए और कतेको जगह ओ भारतीय सभक लेल बहुत पवित्र तीर्थ स्थल होइया, चाहे सखड़ा लिअ, जनकपुर लिअ, लुम्बिनी के सेहो अहाँ बात कऽ सकै छी, कंकालनी लिअ, अनेक जगह सब छै। और भारत के तऽ जे जतेक तीर्थ सब छै, केदारनाथ, बद्रीनाथ वा जे सब छै, सौंसे नेपालियो सब पहुँचब एकटा महत्वपूर्ण मानै छै। तऽ दुनू के मिल कऽ एकटा ई दुनू के संगम से एकटा विशिष्ट अवस्था बनल छै। ओ गंगा जमुनी संस्कृति यहाँ के भारत में जे कहल जाइया, तऽ नेपाल में ओ गंगा जमुना वाला बात की कहै छै, ई मिथिला आनै छै ओ संगम वाला बात, संगम ओ प्रयागराज जे कहल जाइ छै जे, तऽ ओहिमे दूटा तऽ प्रकट छै, गंगा आ जमुना मानि लिअ, एकटा के नेपाल एकटा के भारत, मुदा ओहिठाम सरस्वती जे प्रकट नहि छै, भीतरे से आबि कऽ कहाँदन मिलै छै, ओ चीज मिथिला छी। मिथिला, मिथिला के सरस्वती के काज मिथिला नहि छै, मुदा एकर एतेक महत्वपूर्ण स्थान छै जे ई सरस ओ संगम बनैया आ तीर्थराज प्रयाग भऽ जाइया, तऽ से अवस्था बुझबाक चाही। ई हरेक संदर्भ में, मात्रे ई हम धार्मिक बिंब के प्रयोग केलहुँ ताहि संदर्भ में नहि, सामाजिक, सांस्कृतिक, राजनीतिक, आर्थिक कोनो तरहक बात में लिअ, मिथिला जखन जुड़ि जाइ छै तकर बाद ओ संगम यथार्थ में संगम बनैत अछि और एकटा विशिष्ट रूप लैत अछि। तऽ मिथिला के तऽ सब दिन ओ विशिष्ट छैहे। आ एहिमे जखन कहियो गंगा बुझू जे अपन छान बान तोड़ऽ लगैया, कहियो जमुना बताहे बनल जाइया, तऽ तखन कनि तकलीफ बेसी होइ छै सरस्वती के, पेराइया बेसी सरस्वती। तऽ ई एकटा बुझऽ वाला बात है। जी, जेनाकि बहुत चीज जे छै, हमरा सब ब्रज जा रहल जाइ छी, हमरा सब ब्रज में जाइ छी, 84 कोसी परिक्रमा करै छियै, 12 कोसी परिक्रमा करै छियै, और कालांतर मे आबि कऽ ई चीज जे छै से कने कम भऽ गेलैया, मुदा सेम 84 कोसी परिक्रमा मिथिला मे सेहो छै, जे जकरा अपने जिक्र केलहुँ जे ओ साधु संत करै छलाह है या मिथिला राज्य के जे अभियानी लोक छलथि है, और 12 कोसी परिक्रमा तऽ अखन छैहे, 84 कोसी तऽ छैहे, अखनो छै, एखनो एखनो छै, एखनो छै ये 84 कोसी। मतलब ई एकटा बड़ा राम और कृष्ण के जोड़े वाला ई एकटा बहुत सुंदर चीज छै जे अगर कृष्ण मथुरा में एला है तऽ जे चीज ओहिठाम राधा रानी लग भेटैत छनि से जानकी लग सेहो छै। हुनका किछु साधु संत संगे हम बैसल रही तऽ हुनका सभक ई कथन छनि। और तकरा बाद जे छै से बीच में राजनीतिक रूपे जे छै से देखियौ, राजनेता तऽ राजनेता के काज छै राजनीति केनाइ और ओ सब करैत रहै छै, मुदा जे परिक्रमा के अपने बात कयल तऽ ओ परिक्रमा जो जनकपुर में होइ छै तऽ फुलहर में ओ हेबे करैत छै, कल्याणेश्वर इत्यादि इत्यादि जे आसपास, कल्याणेश्वर, बिशौल, ई जगह सब पहुंचे छै। जी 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 जी, और संभवतः जे छै से प्रायः हम रिपोर्टिंग ओहि सब जगह के कऽ चुकल छी। बिशौल छूटल है हमरा से, तऽ ओहिठाम आब अगिला चरण में कने स्थिति ठीक होइ छै तऽ ओहिठाम पहुंचब। तऽ एहि बीच में की भेलै तऽ 2013 से ई उधवा उठनाइ शुरू भेलै। हरीश रावत तत्कालीन जल संसाधन मंत्री एनडीए सरकार में छलथि है, और सीता के पहिल बेर विदेशी जे छै से ओ सोनिया गांधी के भारतीय नागरिक साबित करे दुआरे सीता के विदेशी कहल गेलै, जकरा हमरा सब बड़ा प्रतिकार के लिए अंत में ओ माफी मंगलै। तऽ एहन एहन तरहक उधवा जे छै से उठैत रहै छै। एहिमे हम मैथिल सब सेहो जिम्मेदार छी। आखिर पुनौरा से जनकपुर बहुत फ्रिक्वेंटली किएक नहि मिल रहल छै? ओ सीतामढ़ी जो सीता नहीं तो मिथिला नहीं, हमर ई अपन व्यक्तिगत है कि मिथि के बाद जे छै जी, मिथि से जो मिथिला, तो ओहि मिथिला में सिर्फ मिथिला के नहीं, सनातन के परिचायिका सीता, हम सनातन के परिचायिका कहै छी, नहीं सीता तो राम नहीं, तो जो सनातनी एहि चीज के मानैत छथिन तऽ प्रकट स्थल जे छनि जानकी के, ठीक छै, आइ आइ सीमा बीच में दऽ देल गेलै, समझौता बीच में भऽ गेलै, लेकिन मिथिला तऽ मिथिले छै। आब ओहि सीतामढ़ी में जो मैथिल स्वयं के मैथिली माने के लेल तैयार नहीं छै, जो सीतामढ़ी से ई तय होय जे कोन भोजपुरी सिनेमा हिट करे वा फ्लॉप करे, या सीतामढ़ी और जनकपुर एक दोसर के नहीं फ्रिक्वेंटली जोड़ रहल छै, एकरा लेल कतौ ने कतौ मधुबनी दरभंगा सेहो दोषी छै, एहि दुआरे प्रभावशाली इएह रहलैए सब दिनसँ। तऽ एकरा लेल हम मैथिल कतेक दोषी, कतेक जिम्मेदार? देखियौ, मैथिल सब बहुतो संदर्भ में जिम्मेदार छथि। एहिमे बड़ा पीड़ा होइया जे अनेको मैथिली अभियान के बात होइ छै आ ओहिमे मैथिली नहि पत्ता रहै छै। एकरा मात्र तऽ प्राविधिक चीज जकाँ सेहो स्वयं मैथिल सब प्रयोग करै छथि। जे सब बेसी मैथिली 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 हल्ला करै छथि तिनका सबसँ एहि तरहक प्रयोग होइत हम देखै छी। और एकटा अहाँ देख सकै छियै, हमरा सबसँ बेसी तकलीफ होइया जे जरूरी नहि ने छै ओ आइ के समय में अहाँ मैथिली मैथिली करी, कोन जरूरी छै? यदि अहाँके छाती में मिथिला नहि अछि, मैथिली नहि अछि, तऽ ने अहाँके मैथिली खाय लए दैया, ने पीबै लए दैया, ने किछु ने किछु, तखन झूठे लोक के अहाँ बेवकूफ किया बनबै छियै? एकटा जे पिछला जे पुस्ता छै ओकरा किया बरगला रहल छियै, ओकरा किया दिग्भ्रमित कऽ रहल छियै? लगै छी तऽ नीक जकाँ लागू, मोनसँ लागू। हम बहुतो देखै छियै एहि तरहक जे बाहर मैथिली मैथिली करऽ वाला के घर में हुनकर मैथिली नहि छनि। बिल्कुल। कनिया बर में मैथिली नहि छनि, धिया पुता में तऽ छैनिहे नहि। तऽ ई जे प्रवृत्ति छै ओ विभिन्न ठाम उजागर होइ छै। हमरा पता नहि, एक दिन ट्विटर पर देखलहुँ जे अभियान चलाउ, आ ई केओ फरमान जारी कऽ रहल छलखिन हेँ हिंदी में। भाई अहाँ ककरा कहि रहल छी? हिंदी वाला वा जे मिथिला से प्रत्यक्ष रूपे संबंधित अछि ओहिसँ बाहर के 2% अहाँके नहि आयत, तऽ तखन ई गुलामी किया उघने छी? करऽ के अछि तऽ एहिमे करू, आ नहि तऽ छोड़ि दियौ, नहि छै जरूर, भऽ तऽ गेलै। तऽ ई विभिन्न जगह में लागू होइ छै। जेकि हम एकदम हृदय से नहि छी एहि प्रति समर्पित, ताहि दुआरे ई एहि तरहक अवस्था आबि रहल छै। आ नहियो छी तैयो एकटा झूठो के जे बबुआनी जे भाई मैथिली तऽ हमर बपौती छी, ताहि तरहक एकटा भाव देखबऽ वाला फेर बहुतो छी। तऽ ई मैथिलियो के डुबा रहल छै। जे मैथिली के वास्तव में बचेने छथिन, ढोबि रहल छथिन, तिनका सबके सेहो कोनो ने कोनो तरहे चिढ़ा रहल छै, डिटैच कऽ रहल छै। तऽ एहि दिस हमरा लगैया कनिक सावधान भेनाइ जरूरी छै। आ जे वास्तविक अभियानी सब छथि तिनका एहि तरहक जे मैथिली के संदर्भ में बड़का बड़का खाली भाषण टा छाँटऽ वाला सबसँ कनि कोना बचाबी, ओहि दिस कनि काज करबाक चाही। जी, किछु सांगीतिक रूप में मोन पड़ैया एहन तरहक जब बातचीत अहाँ संगे कऽ रहल छी और संगीत नहि होय? हालांकि हम एहि पूरा जे परिदृश्य छै ओहिमे गीत संगीत के हम बिल्कुल अवॉइड कऽ देने छियै जे नहि, हमरा नहि करबाक, कारण किछु जे छै से हजारों के संख्या में लाश छै और हमरा नहि लगैया जे गीत संगीत बहुत बेसी प्रासंगिक भऽ सकैत छै। लेकिन चूंकि कतौ ने कतौ ई हमरा सबके छाती में एकटा सुल्फा भोंकल अछि, चीर देल गेल छै, और अहाँ बहुत समसामयिकता से लऽ कऽ और मिथिला मैथिली के लिखैत रहलहुँ हेँ, शब्द संगीत दैत रहलियै, तऽ किछु ओहन चीज जे एहि दुनू कात के जे लोक छै तकरा तकर चेतना के जागृत करे, तऽ किछु एहन किछु होय तऽ जाहिमे गीत नहि होय, किछु मर्म होय, तऽ ओहि मर्म के कनि गुनगुनायल जाय। देखियौ, अब चेतना के जे बात करब तऽ मैथिल सबसँ बेसी चेतनशील के हेता? ठीक छै, सब दिन हिनका सबके चेतने कतौ ने कतौ मिथिला के सेहो बचा कऽ सेहो रखने अछि आ धसा कऽ सेहो रखने अछि। किछु चेतना एहन जे कि मिथिला के बचा कऽ रखने अछि, किछु चेतना एहन जे मिथिला के धसा कऽ रखने अछि। दुनू चेतने काज कऽ रहल छै। तऽ ताहि दुआरे मैथिल के हमरा लगैया जे कहैत रहबाक बेगरता नहि। आ पता नहि, जेना अहाँ कहलहुँ जे हम गीत संगीत के अवॉइड कऽ रहल छी, हम आइ अहाँ संगे जखन ई बातचीत करबाक लेल एलहुँ तऽ हमहूँ ओहि तरहक मूड मे नहि छलहुँ हेँ। मुदा देखियौ, एकटा हमर सुनल गीत हैत अहाँके जे जतऽ कतौ बात करी, सीता माने हमर पहचान, हमर स्वाभिमान, हमर आत्मसम्मान, जे कही अहाँ कहलियै तखन सीता छथि तऽ हमसब छी। जानकी मैथिली बिना मिथिला के परिकल्पना बेकार अछि। और एहि संदर्भ में राम जे छथि, राम के हम सत्ता के प्रतीक मानैत एलहुँ हँ सब दिन, चाहे एम्हरका राम होइत चाहे उम्हरका राम होइत, निश्चित हमर तऽ एकेटा रहैया। ई अहू प्रसंग में लागू होइया। अहाँ सब प्रायः सुनने छी, हम कतौ कतौ बाजल छी, एकरा धार्मिक भाव में नहि ली, मुदा सांस्कृतिक रूप से, सामाजिक रूप से एकरा प्रतीकात्मक रूप में लेल जा सकैया जे दंड भेदे करू वा अपनाउ साम दाम। राजनीति चलेबाक लेल कहल जाइ छै जे साम दाम दंड भेद सब नीति अख्तियार कयल जाइ छै, जे दंड भेदे करू वा अपनाउ साम दाम, हमर सीते न बोन अहाँ सुथनी के राम। सुथनी के राम, बहुत सुंदर। हाँ, तऽ ई एकटा छै सवाल जे हमर सीता हमर पहिचान, हमर मैथिली, हमर मिथिला से नहि अछि, तऽ तकरा बाद अहाँके ई सीमा, ओ सीमा, ई राजनीति, ओ राजनीति सारा बेकार अछि। ई समग्र जनता के संदर्भ में सेहो अपन अपन संदर्भ में लागू होइ छै। तऽ एहि के लऽ कऽ एकटा गीत अछि से हम कनि गुनगुनाबऽ के प्रयास करै छी। घर में छी, अगल बगल शायद हो जकरा जाइए मानल देवी तकरो विधना बाम छै, तकरो विधना बाम छै। हो जकरा जाइए मानल देवी तकरो विधना बाम छै, तकरो विधना बाम छै। ता धरि सीता जरबे करतै बौक बनल जा राम छै, बौक बनल जा राम छै। ओ ककरा लग जा करत गुहार, हो गुम्मी लधने ओ ककरा लग जा करत गुहार, गुम्मी लधने बैसल नार। ककरा लग जा करत गुहार, गुम्मी लधने बैसल नार। अखज भ जीवैया नार, अपना के अपने ही परतार। अखज भ जीवैया नार, अपना के अपने ही परतार। बीत बीत पर लक्ष्मण रेखा डेग डेग पर आय, केहन विधना लिखल विधाता सदिखन गरिए मार। अखज भ जीवैया नार, अपना के अपने ही परतार। तऽ अवस्था वएह छै, ई नारि आम नारी के लऽ लिअ, सीता के लऽ लिअ, मिथिला के लऽ लिअ, मैथिली के लऽ लिअ। ई वाद विवाद, वर्चस्व, सीमा, ई सब कहियो सुलझाए वाला चीज नहि छै, निरंतर चले वाला प्रक्रिया छै, सतत ई चलते रह। मुदा सिरहा में मधुबनी वा किशनगंज में महोत्तरी, आखिर ई कहिया बनते या केना बनते, कोन तरहे बनते, ताहि पर सेहो चिंता हमरा सब। मतलब मधुबनी में जाय तऽ हमरा मधुबनी भेटै, सप्तरी महोत्तरी में जाय तऽ अररिया किशनगंज कटिहार भेटै, तऽ दुनू कात के केना हमरा सब मिझर कऽ कऽ सांस्कृतिक रूपे एक छी, बाजबाक रूपे एक छी, सब रूपे एक छी, तऽ ई सम्बन्ध जे छै से और किया नहि जे छै से तुरंत तुरंत उम्हर जेतै, एम्हर होतै, एम्हरका चीज उम्हर जाय, उम्हरका चीज एम्हर अबै, एहिमे कनिक और द्रुत गति जे छै से किया नहि प्रदान कयल जाय और कोना प्रदान कयल जाय? हँ, निश्चित रूपसँ ई एकटा महत्वपूर्ण बात छै हे। आ इएह जे कि गतिरोध एलैया तहि दुआरे कनि मिथिला में सेहो कतौ ने कतौ दूरी जेना भऽ रहल छै। और एकर हमसब देखैत देखैत अपना आँखिक सोझाँ ई देखऽ लगलहुँ हेँ, जतऽ आइ से 20 वर्ष 25 वर्ष पहिने नेपाल आ भारत के बीच वैवाहिक संबंध बहुत बेसी होइ छलै, मिथिला रहके चाही। हँ, आब लोक बड़ बढ़िया मैथिल में सेहो, मिथिलावासी में सेहो पिछला समय में एहि तरहक ट्रेंड विकसित भेलैया जे नहि, अब बियाहो दान सकभर अपने देश में हुआ। एहि तरहक ई राजनीति प्रभावित करैत जाइ छै जे अहाँके पढ़ाई के पैटर्न भेल, नौकरी चाकरी आदि इत्यादि सारा चीज के लऽ कऽ पता नहि ई विचित्र ढंग से ई बढ़ि रहल छै। और तकरा बाद जाहि तरहे लोक के आम रूपक सोच होइ छै सेहो अहिना आगाँ बढ़ि रहल छै जे भऽ गेलै नेपाल तऽ नेपाल, इंडिया तऽ इंडिया, नेपाल वाला अब ई हमसब एहन होइ छै जे नेपाल आ इंडिया में मानि लिअ जे कि मिथिला छै, जनकपुर आ जयनगर में, मधुबनी आ सिरहा में, ओहिठाम हमसब इंडिया कहै छी, है ना। आइ हमरा एकटा सहयोगी अछि एहिठाम गाम पर दलित, ओकर बियाह मधुबनी के कोनो गाम में भेल छै, मधुबनी जिला के कोनो गाम। तऽ बात बात में हमर इंडिया वाली कहलकै एना, हमर इंडिया वाली, आश्चर्य लागल ई सुनि कऽ, अरे बाप एना तऽ नहि सुनै छलियै। ई एहि तरहक जे एकटा परिपाटी के विकास भेलैया से बड़ा चिंताजनक अवस्था छै। तऽ ई तऽ मानि लिअ जे कनिक कम पढ़ल लिखल वा नहि पढ़ल लिखल में ई आयल। सबसँ पीड़ादायी अवस्था कतऽ अइ, ओहि सोच के कारण गड़बड़ भऽ रहल छै। जे हम कहलहुँ जे मिथिलावासी सब केबलौतिये तरह मिथिला के धसाइयो रहल छथिन। जयनगर में एकटा काव्य समारोह के आयोजन होइया, 2 गोटे मारेर से पहुंच जाइ छथिन, 3 गोटे जनकपुर से, 1-2 गोटे लहानो से, आ 10-20 गोटे मधुबनी दरभंगा से। आ ओ जाकि जयनगर में छै, ताहि दुआरे कहल जाइ छै जे अंतर्राष्ट्रीय मैथिली कवि सम्मेलन। जकरा बुझू जे अहाँके वास्तविक राष्ट्र अछि, राष्ट्र माने ओ ग्लोब में जे चिन्हित छै सएह सीमाटा राष्ट्र नहि छी। राष्ट्र तऽ एकटा निश्चित ओ भूखंड जकर अहाँके भाषा, संस्कृति, मनोविज्ञान ई सारा एक होइ छै, ओ राष्ट्र छै। हम सब मिथिला के राष्ट्रीयता में जीबै छी, ई तऽ बुझऽ पड़त। तऽ अहाँ मात्र एकटा 9 टा के कार्यक्रम के भव्य देखाबऽ के भ्रम में, ठीक छै, कहियो जोगबनी में करै छी, कहियो रक्सौल में करै छी, कहियो जयनगर में करै छी, आ तकरा अंतर्राष्ट्रीय कऽ दै छी। वा दिल्ली में कोनो कार्यक्रम करै छी, धीरेन्द्र प्रेमर्षि के बजा लै छियनि, अरे काठमांडू से चलि अला, आब अंतर्राष्ट्रीय भऽ गेल। मैथिली में अंतर्राष्ट्रीय नहि छै। मैथिली में दरभंगा आ लहान एक छै, हम ई बुझै छी। जाबत तक एहिमे अंतर्राष्ट्रीय बनबैत रहबै ताबत धरि अहाँके ओ मैथिलपन वाला बात जे छै से नहि आयत भीतरसँ। तखन तऽ अहाँ ई स्वीकार कऽ रहल छी जे मिथिला मैथिली किछो नहि, हम भारतीय बेसी छी, हम नेपाली बेसी छी। नहि, ओ अहाँके ई बुझऽ पड़त ललित, अहाँ भारत में जन्मल छी, भारत के जगह पर अहाँ नेपालो में जन्मल रहितहुँ तऽ अहाँ मैथिल रहितहुँ। निश्चित। यदि अहाँके माता पिता आबि गेल रहितहुँ, अहाँ अमेरिका में जाकऽ जन्मल रहितहुँ एहि माता पिता से, तऽ अहाँ मैथिल रहितहुँ। मैथिल। तऽ ओ मैथिल जे पहचान छै ओ हमर कतौ नहि जाय वाला अछि। आ राष्ट्रीयता ई संजोग से बनऽ वाला पहचान छियै। बहुतो गोटे के दोसरे तरहक लग, मुदा ई चीज बुझऽ पड़तै। तऽ एहि चीज के यदि ध्यान दऽ देल जाय तऽ तकरा बाद नहि छै समस्या। मुदा सएह जखन नहि दिअ तऽ लिअ भाइ, समस्या तऽ यत्र तत्र छैहे। जी, अबै वाला समय में चूँकि सब जे छै से अपने शुरुए में कहलियै जे दिन दुनिया बदलि गेल छै, आर्थिक रूपे, सामरिक रूपे, हर रूपे जे छै से सब अपना आप के मजबूत करे में, सुदृढ़ करे में लागल छै। भारतो जे भारत के संबंध अमेरिका संगे बहुत बढ़िया नहीं छलै, ओकर संबंध ओहिठाम से प्रगाढ़ भऽ रहल छै। जे रूस के संगे भारत के संबंध बहुत नीक छलै, ओहिठाम से भऽ सकै छै जे अमेरिका के कारण किछु दूरी बनि जाय या ओहि संबंध के कंटिन्यू रखै। या नेपाल जे छै से अपन प्रसार, ओकरो भाई ओहो एकटा देश छै, ओकरो आर्थिक सामरिक सब तरहक चीज छै, अपना आपके आत्मनिर्भर बनेबाक लेल, मनोबल बढ़ेबाक लेल, मजबूत बनेबाक लेल भऽ सकै छै चीन के संगे संबंध बढ़ैत होय। तऽ भारत अमेरिका के बढ़ैत संबंध वा चीन नेपाल के बढ़ैत संबंध, की एहिमे सेहो कतौ मैथिल पिसा रहल छै? राष्ट्रीयता के रूप में जखन कखनो बात होतै तऽ चाहे कतबो हमरा अहाँके नीक संबंध हैत तऽ राष्ट्र दिस आबहे पड़त। एहिमे जे छै से जी, एहिमे कोनो दू मत नहि छै। लेकिन आखिर ई जे प्रभाव पड़ै तऽ एहि प्रभाव में हमरा सबके जे अपन मैथिलत्व अइ या अपन जे संबंध छै, जे बेटी रोटी वाला संबंध छै, जे एक खून के हमरा सब छी, से कतौ ने कतौ हमरा सब एक दोसर के द्रोही नहि भऽ जाय, तकरा बचेबाक लेल जे छै से की कयल जाय? देखियौ, एकरा बचेबाक लेल हमरा लगैया ई महत्वपूर्ण बात छै। आ ई जे अहाँ आशंका व्यक्त केलहुँ हेँ से नहिए हैत तकरो कोनो गारंटी नहि छै। एहि दिशा मे यदा कदा बात सब उठैत रहलैया विभिन्न संदर्भ मे। अखन के जेना ई कोरोना जन्य महामारी छै, एहि समय मे ओहि तरहक जे बात छै तकरा फेर बल भेट रहल छै जे नेपाल भारत के बीच मे किया नहि एकटा स्थायी प्रकृति के टाट लगायल जाय। तऽ ई काल्हि के दिन में मानि लिअ जे अखन सहज रूप से भऽ रहल छै ताहिमे जँ इम्हर आम्हर गड़बड़ी होय तऽ काल्हि के दिन में बहुत तरहक अवस्था एतै। आ ओहिमे सबसँ बेसी जँ पिसायत पिचायत वा सबसँ बेसी फेर ओ 10 गज्जा कील तऽ गड़ायल छै, मुदा स्थायी रूपे ओकरा दू फाँक कऽ देल जेतै, दू खंडीय कऽ देल जेतै ओ तखन जखन कि ओहिमे देवाल लागि जेतै। यद्यपि दूर के बात बुझाइ छै मुदा ई असंभव नहि छै। तऽ तकरा बचेबाक लेल सेहो हमरा लगैया खास कऽ कऽ मैथिल सब जे छथि वा नेपाल भारत के बीच में जे सही में चाहे छै जे ई संबंध बनल रहे, तिनका सबके कनिक विशेष संवेदनशील होबऽ पड़तनि। आ हम फेर से आब ओहिठाम जे हम मीडिया के बात केने रही, मीडिया भारत के किछु मीडिया जे देखै छी ठीके कोना दन लागि गेल छै, ओ लगिते नहि छै जे एतेक लम्बा अभ्यास छै। एकटा कोनो लोकतांत्रिक देश के मीडिया छियै, एकदम झाँउ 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 वाला हिसाब किताब। हमरा लगैया मीडिया के कनि विशेष जिम्मेदार हेबाक चाही। ओ की कहै छै जे हमर व्यूअरशिप बढ़त ताहि दुआरे किछु से किछु के नहि बढ़ाबऽ के चाही और लोक के उत्तेजित बनेबाक काज नहि करबाक चाही, जिम्मेदार बनबाक काज करबाक चाही। आ एहिमे एकटा ई लगैया जे बहुतो मीडिया में संजोग से भारत के प्रमुख मीडिया सब में, चाहे प्रिंट मीडिया हो चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया हो, ओहिमे मैथिल सबके हमरा लगैया हस्तक्षेपकारी स्थान छनि, भूमिका छनि। तऽ हुनका सबके सेहो अहू दिशा में कनेक सोचबाक चाहिए जे आब आब ओ समय नहि रहलै जे काल्हि के दिन में नहि हमर छोट भाई छी वा हमर कका छथि, एना छथि ओना छथि, ओहिसँ चलऽ वाला नहि छै। आब सब सारा चीज के बुझू जे अपना तरहे हिसाब चाहे छै। तऽ तदनुरूप के अहाँ सम्मान देबै, तदनुरूप के व्यवहार करबै और ओ व्यवहार प्रकटीकरण में सबसँ पैघ भूमिका मीडिया के होइ छै। हमरा लगैया नेपाल भारत में जतेक बात राजनीतिक स्तर से होइ छै, नीक वा अधलाह, ताहिसँ 10 गुना बेसी मीडिया से भऽ रहल छै। और मीडिया से भऽ रहल जे 10 गुना वाला बात छै ओ अधलाह चीज में बेसी ओ प्रकट होइ छै। तऽ से कनि विचार करब। जी, बातचीत करते करते जेना तुरंत जे छै से एकटा चीज हमरा मोन मे आयल जे अहाँके शायद कोनो डिवाइस अथी साउंड छै जे हमर आवाज इको भऽ रहल छै। इको भऽ रहल अछि? हाँ, तो कोनो डिवाइस शायद अहाँके बाजि रहल अछि। नहि, एकटा पंखा चलि रहल अछि, कनि गर्मी अछि ताहि दुआरे। नहि नहि, पंखा पंखा नहि, हम अंतिम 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 सवाल हम कऽ रहल छी। सवाल नहि रहल। सवाल जे अवध सँ जे परिक्रमा करै छै जनकपुर के लेल, एहि कोरोना महामारी के बाद हमरा सब एकटा दुनू कात मिल कऽ एकटा एहन परिक्रमा के शुरुआत नहि करी जे पुनौरा से जनकपुर तक निकले और एहि ओहि यात्रा से जे छै से विखंडिकारी सोच के जे लोक सब छथि तिनका सबके हमसब रोकि सकी और मिथिला जे छै से दुनू कातक मिथिला ओहिना सब दिन तक जे छै से आबद्ध रूप से एक दोसरा के संग रहे। बिल्कुल, बहुत महत्वपूर्ण कदम हेतै। मानि लिअ अयोध्या से जनकपुर तऽ बरियाती अबै छै, ओकर अपन तरहक भूमिका छै। एकरा लेल फेर हमरा सबके एकरा लेल मैथिल बेसी बनऽ पड़त, आर चीज सब बेसी फेर छेतै। पुनौरा जे छै सीताजी के प्राकट्य स्थली के विचार करैत खास कऽ कऽ जानकी नवमी के संदर्भ में मानि लिअ जन्म के दिन ओहिठाम विशेष आयोजन होय, तकर बाद ओ संपूर्ण टोली बिहार ओतबे भव्यता से जनकपुर में होय, ई सब जे करते तो ओ सांस्कृतिक जे पुरान छलैया से सारा ओकर पुनर्नवीकरण सेहो हेतै, दुनू ठाम के गरिमा सेहो बढ़ैत जेतै। दुनू के एक आपस में जोड़ि कऽ जेना अयोध्यो में होइ छै भव्य विवाह पंचमी मे होइ छै, बरियाती ओहिठाम से एतऽ अबै छै, तऽ तहिना प्रकट भेलखिन के पुनौरा में सारा चीज एहिठाम होइ छै। तऽ जन्म काल में अहाँ ओतऽ रहियौ, तकरा बाद अभियो ई दुनू के जोड़ि कऽ यदि एहि तरहक व्यवहार कयल जाय तऽ से बहुत नीक। मुदा एकरा लेल फेर की करऽ की पड़तै, जे जतेक परम्परा छै मिथिला के लऽ कऽ तकरा जीवंतता देबऽ पड़त। अखन जे मिथिला परिक्रमा छै ओकरा कोना व्यवस्थित बनायल जाय। हम खास कऽ कऽ भारत सरकार के एहि दिस कनिक विशेष पहल एहि दुआरे करबाक चाही जे ओहिठाम से यदि कयल जाय परिक्रमा, परिक्रमा मार्ग बने लेल रहऽ के ढंगर स्थान सब होय, भारत के तो संबंधित जगह में बनबे करे आ नेपालो में तो तदनुरूप सहयोग होय, तो हमरा लगैया एकर सुदृढ़ीकरण हेतै और एकर सुदृढ़ीकरण से ओ नव तरह के एकटा जे परिपाटी शुरू करबै तकरा लेल आधार मजबूत हेतै। जी भैया, हम सब सवाल नहीं लऽ सकलहुँ कारण हमरा सवाल नहीं देखा रहल है, पता नहीं किस सवाल नहीं देखा, आन दिन देखाइ छलै एहिमे। आन दिन देखाइ छल, पता नहीं किया नहीं देखा। आन दिन देखाइ छलै जी, आन दिन देखाइ छल, आइ आइ सवाल एक बेर जी दुर्भाग्य हमरा सबके। हमरो आश्चर्य लागि रहल। मुदा बातचीत बहुत सार्थक रहल और अपने एलहुँ, समय देलहुँ, एतेक विस्तार से अपेक्षा कर बातचीत कहलहुँ, तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अहाँके। बहुत बहुत धन्यवाद ललित अहाँके। और हम तऽ वास्तव में एहि सब विषय में बाजऽ के लेल कतेक उपयुक्त छी नहि छी, किया तऽ हमरा लग में तथ्य तथ्यांक से बेसी भावनात्मक बात कनिक बेसी रहैया, जाहि भावना से हम मिथिला के एकटा अंगेज के चलै छी से बात, तऽ से सब तथ्य जुटाबऽ दिस कम जाइ छी, जे सुनल रहैया जे देखैत आयल छी ताहि चीज के, तऽ भऽ सकैया जे ओहिमे कतौ कतौ इम्हरो आम्हरो भेल हुए, अलग तरहक विषय में अलग तरहक विषय में बात भावनात्मक छलै, भावनात्मक छलै तैं जे छै से आखिर दूटा लोकतंत्र के बीच में हम सब कतऽ छी, एकर मूल भावने छलैया और तकरा अपने बहुत बढ़िया से प्रकाश देलियै, ताहि लए अहूँ के एक बेर फेर से बहुत बहुत धन्यवाद, कोटि से आभार। और जते गोटा देखलनि हैं जे सब प्रश्न केने हेता हुनका सबके प्रश्न नहीं लऽ सकलियनि, ताहिके लेल हृदय से क्षमा प्रार्थी छी, कारण आइ प्रश्न नहीं देखा रहल है और हमरा लगे बहुत सार्थक प्रश्न अहाँ सब केने है, बहुत जिज्ञासु रहल है। दुनू गोटे के तरफ से संपूर्ण मिथिलावासी के एहि कात ओहि कात दुनू कात बहुत बहुत आभार, प्रणाम। बहुत बहुत धन्यवाद अहूँ के और संपूर्ण जे देख रहल छथि, एहिमे जुड़ल छथि, तिनका सबके सेहो बहुत बहुत धन्यवाद।